कराई रहल छी बाप रे। गे दैबा, गे दैबा, ई कोन डांग मारि देलक ई? ई मर्दाबा बुढ़बा की कऽ देलक हमरा, केना के पेसलक? आय रे बुढ़बा रे, रे कहाँ गेला रे? रे पेश के कतऽ चलि गेला रे? आब दर्द के मारे हम कराहै छी। आ गेदाय गेदाय, कोई देखनाहार नहीं, कोई देखनाहार नहीं। आय गेदाय गेदाय, ई बुढ़बा कतऽ बुढ़ौरा चलि गेल से नहीं कह। बाप रो रे बुढ़बा, गेदैया गेदैया। रे बाप, तते चिल्लाइ छै रे आ से नहि कहि। रे बुढ़बा रे, रे चिल्लाइ छै से। रे लकबा दरौना रे, कहाँ चलि गेला चला रे? कहाँ पानि ले रे? पानि ला तू चलि जाइ छै, हमरा अपने दर्द के मारे कराई रहल। तऽ हम की करियै दर्द के मारे कराई रे? हमरा दाम न रे, पेरू के रे, रे पेर पेर उफाड़ दे जाय रे। बाप रे बाप, गेताई गेताई गे मैं गए। देखो देखो रे, लो चल रे हॉस्पिटल रे। हॉस्पिटल हमरे बुते भऽ जेता अकेले? गेताई गेताई, तऽ केना हेतै रे? केना हेतै करै छै? अब केना हेत हमरा बच्चा रे? अरे बाप, तंग छी बुढ़िया से, तंग छी। ओकरा कहै चले बुढ़बा, मिसकल नहीं मार, नहीं मार। तऽ हम केलियै रिसीविंग हैं? रे जे मिसकल मारली ते ने हम रिसीविंग कऽ लेलियै रे। करे में तऽ बड़ मन लागै छै रिसीविंग, अखन कराइ ले अथी लागै छै। दूर जो टुनकी वाला, नहीं तन आय तोरा एको रत्ती शरम विचार हेबे नहीं करै छौ। आय जकरा बेटी जमा रहतै से एना करतै? ये देखो देखो, लोक सुनता हंसबे दुसबे करता। गे गेदाय गेदाय, तते किराइ छै से नहि कही, लागै छै कखन ने भऽ जेतै से नहि। बाप रे बाप, बाप बाप बाप, देखो देखो गेदाय गेदैया गेदैया रे, बर्दाश्त नहि होइया रे। बर्दाश्त करबै तब ने रे, कि कल्ला से हेतै रे? केना हेतै आब धिया पुता रे? हेतै जखने होइ के तखने ने हेतै कि तुरंते छियै सब भऽ जेतै रे? पेड़ उफाड़ने जाया रे। रे मनसा, किछु कर ने रे, डॉक्टर के बजेबे रे। ने डॉक्टर के की बजेबे हम? डॉक्टर के बजेबे रे? तोरा कहने चलियो नसबंदी हमरा करा दे। आय अपने नहि ने करबेलियै ऑपरेशन हमरा नहि करेला, तै के लाइक के हम नहि करबेलियै। दुख होइया, एना नहि दुख हम होइ करबे के नहि हेतै, अपन रिसीविंग कऽ लेलकै तुरंते रे मनसा, तऽ तोरा सुतै के चाहिए हमरा नांग। आय तऽ सुतै के नहि चाही? गे दाई गे दाई रे, तोरा दर्द होय तो तब ने पता चलतौ रे। करै छियै, बेटी के फोन करै छियै रे। बेटिया के बजा रे। बजबै छियै रे, बजा बेटी हमर, करा दरती रे। हेलो। कम से कम बजा। हेलो। बेटी। बाबू, गोर लगै छियौ। निके रह, कनि आई ने। कहला, की बात बाबू? ए माँ के खूब दर्द होइ छै। दर्द होइ छै किया? अखन तक सरसो तरसो उखाड़े के रहै छी खेत में से, हम केना चलि ए काम छोड़ के आई ने कनि, होय वाला छै। रे ला रे। बतिया गेदाय गए। की कहै छी माय? गेदाय गे, तू या गए जल्दी सन गए। की भेलौ? गे नहीं जीबो गए। नहि जीबो? गे मैं के अंतिम में रहो कन गए। जे कथी भेलौ से? गए दर्द के मारे कराई रहल छी गए। दर्द के मारे? अच्छा ठीक है, ले आबै छियौ तऽ राख फोन। गया न गए, राखै छियौ, राखै छियौ। गेदाय गेदाय अरे मनसा रे, ठोठा सुखाया रे, रे ठोठा सुखाया रे। रे रे मनसा, एना करना रे। की? कुछ खाय ला बनाना रे, रे खायब रे, रे खायब। बनबै छै, तकर बाद आबै छै बेटी तऽ बनबै छै ने। हम एतऽ छोड़ि के जेबै ओतऽ बनबै ले? बच्चा केना देबो रे? जब तक पेट नहीं भरते तब तक केना देबो बच्चा रे? पेट भरि के होइ छै। गेदाय गेदाय, कखन एतै हमर बेटी? पता नहीं की भेलै माय के, नहीं भेलै से नहीं जान। अचानक फोन केलकै बाबू माय मिल कऽ कि दाइ गे, हमरा मोन खराब यऽ, दर्द भऽ रहल यऽ, कोनो बीमारी तेमारी तऽ नहि भऽ गेलै? ओनाहितो बुढ़िया पहिले बीड़ी पियैत रहै छलैया, कहीं जे कोनो बात होतै तऽ फेर केना की होतै? आ बाबू अकेले है, केना सम्हारतै, केना सम्हारतै? लऽ दऽ कऽ एगो बेटी जमाइ छै, कहना केना घरवला के हम राखि देलियै घरे के माल जाल के देखू अहाँ खेतमे हम रैंची उखाड़ै छलहुँ हन आ से जे माय फोन केलकै तऽ हमरा धरफड़ धरफड़मे आबऽ पड़ल। की करू, हमर घरवला खिसियेबो करै छल कि कतऽ जाइ छी। आब केना हम कहियै कि एते जल्दी सीरियस होइके जाय पड़त हमरा। जाकऽ देखै छी की भेलै नहि भेलै। हमर दर्द के मारे कराइ छै, हमर कहै छै हमरा भूख लागैया कि की करू से नहि छै। बुढ़ारीमे हर चीजसँ परेशान छी, खानो तक बनबऽ पड़ैया। आब दर्द होइ छै तऽ हमरे अथी करै छै। बाप रे बाप, कन छी बुढ़िया से। रे बुढ़बा रे, रे जल्दी आ ना रे। बाप रे बा, रे बुढ़बा, खाना बनबै छियै खाना। एक बार जे भूख लागल ये खाना का छोड़ ना रे, बाबू। रे। हँ। नहि गे बाबू, खाना बनबै छ अपने की सँ? कहियो। माय के की भेलै? हँ, दर्द होइ छै। गोर लगै छियै। नीके रह, नीके देखो रह। अपने से केना चूल्हा लग बैसल हट आ तुरन्ते कहै छै भूखो लागि गेल, तुरन्ते किछो। कथी भेलै माय के? हौ के कोई दर्द होया रे के माय गे? दाइ गे दाइ। गोर लगै छियौ, गोर लगै छियौ। की की भेल? लागै छी, गोर लागै छै गे। आब तऽ तोहर माय मरि जेतौ गे। ई की बाजि रहल छै? ई की बाजि रहल छै? माय। ओ गे दाइ। पेट के फूलल ह? गैस के बीमारी भऽ गेलो किया? नहि गे। हे भगवान, अब केना होते? अब केना के गैस निकलते? जब तक भूर नहीं करते टकवारी लग तक, तब तक केना गैस निकलते? अब बाबू गैस धोछिया गे। ऑपरेशन करवाओ पड़ता मैं के, भूर करते तब गैस निकलते। गाय। की भेलो गे, गे? की बाजै छै केना गे? दर्द के मारे मरे छै? गे केना बेटी, हम अपने मरै छी दर्द के मारे। आ तो बुझै छी तोहर दर्द में केना के भऽ गेलै ई सब गे? गे, ई सब तोहर बाबू के किरदानी छौ गे। बाबू के किरदानी? सब तोहर बाबू के किरदानी। बाबू के छौ। किरदानी में हम बुझली तोहर बात ने। गे, तोहर बाबू मिसा कल माराला कऊ हमारी सेवा कहिए ललियौ न गे। बाप रे। गई मैं, गई मैं, आने के तू पेट से छिए। ओहो गे दाई गई। गई दैया, गे दैया गई, बुझी हम कहलिए हमर माय के की भेलै नहीं भेलै, हम एके टांगे दौड़ल एली गे। गे, लाज लिहाज नहीं होय हौ माय? ई कोन काम तू केले? आय हो बाबू, ई कोन काम केला दुनू मिल के? हो केलकै ई ने कि हम केलियै से? गे, तू बेटी जमाई के बारे में कनिको न सोचली हिय कि बेटी जमाई के सुन सुनत की कहत, ओकर गांव के लोग की कहत? कनिको न सोचली ही क्या के गांव घर के लोग देखतो थू थू करतो? केहन छै मैं तू? गे, गाँव घर के लोग की कहत गे? गे, ई तऽ सब गे ऊपर बुढ़ारी वाला में के नाक देन छै कान कटा देलकै गे। गे बुढ़ारी में नाक कान कटा देलकै, शरम आबे के चाही तोरा। गे। ई सब ऊपर वाला के देन छै। ऊपर वाला के गे। देन छै? आय, ऊपर वाला के देन? गई मैं गए गए कही गए, बुझ हम भागल भागल एलै, की भेलै नहीं भेलै हमर माय कैसे ई तऽ दूसरे काट के के दैया के हम की करियै आब? घर में जाया गई गई। कते महीना भऽ गेल? टाइम पूरा भऽ गेल? हौ पूर महीना है गई। पूर महीना है, आने की होनहारी है, ताहि दुआरे दर्द शुरू भेलै। हे भगवान, हम दैबा हो दैबा, केहन काम केलकै हमर माय, केहन काम केलकै? कनको शरम विचार, कनको शरम विचार। अगा बाबा बाबा, बाप रे, मार देला गे। और जब मार तऽ तू देला हमरा सबके शरम सा लाज लिहाज तोरा कनको नहि भेलौ हा? एहन कांड बुढ़ारी में केले, कोन मुँह लऽ कऽ हम सासुर जायब? कोन मुँह लऽ कऽ? ई बात हमरा की कहै छै बाप ने के बाप सही कहै छ। आयो बुढ़बा, केहन छ? बेटी जमाई के बारे में कनको न सोचल हा? हम तऽ सोचै छलियै, हम तऽ मिस कऽ भामिल सिविल चेक केलकै से। हमर सासुर के लोग सुनते की कहते के दैया, के दैया? गांव घर के लोग सुनते की कहते कि फोफी के माय बूढ़े बूढ़े? हे भगवान, कहत आय हमरा सबके शादी ब्याह के 2-4 साल भऽ गेल, अखन तक धिया पुता नहि भेला। तू सब जे छा ने नाक कान कटा रहल छ, नाक कान कटा रहल छ। ई कोनो उमर है? आयो, कोनो चीज उमरे पर लोग के बुढ़िया छोड़ के दे। शौक छलै बेटा हो गया, बेटा हो गया। तऽ जुआन में नहीं सोचलो हा? जुआनिए में सोच सा। ओहि समय अभी में चला केलह? ओहि समय हमरा कहलियै ऑपरेशन करा ले रे, कहै छै नहि, हम नहि करायब, तऽ हम की करी? दैया के दैया, की हम करू आ? की हम करू? गई गई गई, अब नहीं बर्दाश्त होता गई गई, हमरा जल्दी से हॉस्पिटल ल चल गए। हम बड़ा छोड़ तरकारी त आबा। बाप रे बाप। नाक कान त कटा के धैर्य देला। ल चल एकरा हॉस्पिटल ल चल। ई सब चीज लऽ लियै। हाँ, उठ। हमरा नहि आबै। गेल चल गई गे हॉस्पिटल में चल गए आ आ बाबा बाबा बाबा। लाज शरम होय के चाही मैं तोरा, लाज शरम फिर को होय के चाही। केहन काम तू केले गे, केहन काम केले? आय। बाप रे बाप। लोग आई राम में आई उम्र में सीताराम सीताराम जो पे है कतो दूरी पर बैठल रहे आ से तू एहन काम केले न कटौनी वाला घिनौनी कहीं के नहीं तन। गे दाई गे, हम तऽ इएह सोच के राख। आई उम्र में तीर्थ यात्रा तू जाइते, चारों धाम के यात्रा करते, लेकिन नहीं, नाक कान कटे बूढ़े बूढ़े। गे दाई गे, हम तऽ इएह सोच के बुढ़बा के मिस चला। रिसीव कऽ या लऽ लेलियै ले या कमल लऽ ले कि हमारा बेटा नहि छल, बेटा हम नहि भऽ जैता तऽ आइ। ओ कऽ दैता। अच्छा। गे। बेटे उगते बेटी नहीं दे है, नहीं दे बेटी जे तोहर देखभाल हम करती। बुढ़ारी में हम देखभाल करते छली तो तोरा कोन जरूरी छलो गाय, कोन जरूरी छलो? गे तोरा बेटा, तऽ से बेटा, कऽ देलियौ, तू तऽ अपना बेटा भतार बेटा लऽ कऽ रहै छ गे। अतबे बेटा के सखर तो जुआनी में किया नहीं सोचला, बुढ़ारी में किया ना कान कटला? उठ तू, उठ पहले। गे दाई गे, गेला चल गए, गेला चल हॉस्पिटल गए। नहीं जी, अब गए गए, बाप रे बाप। देख चल के भगवान। गे दाई, गे दाई, गे केना दाई। कहम, की करिए कह त? हॉस्पिटल में लोग सब थू जी थू अब कर गे। हॉस्पिटल में थू थू नहीं करते। जी अब गे। जीवे तू कथी नहीं के, सबके सोच ले, सबके सोच ले। कहियो सब्सक्राइबर बाबू, केहन हमर माँ या बाबू है, केहन काम कलके घिनौना वाला, वो बुढ़ारी में जाके केहन काम कलके। लेकिन एगो बात कहू, अखनो एहन एहन लोक सब है जे कि उम्र के ख्याल नहीं करत। ये कहते कि हम जुआन छी, छट छट करे छै, एहन एहन कांड कर दे अखनो। लेकिन अपने सबके कहै छी, एहन काम अपने सब कहियो नहि करब। उम्र के लिहाज करब। जाहि उम्र में अहाँके तीर्थ यात्रा करे के है, ओहि उम्र में एहन काम नहि करब घिनौना वाला, नहि तऽ अहूँ सबके नाकन कटा के भऽ जायत, नाकन कटा जायत, घिना जायत पूरा गाँव समाज में, जेना ई सब घिना गेलै। चल तू। गे दाई गे। चल। गे गे, अब नहीं बर्दाश्त हो गए।